आयो शुभनारायण जी जी। यो राहुल मोदी के गला क्या मिललै यौ? देखियौ, हमर अलग सोच अछि गला मिललै पर, और कांग्रेस के अलग सोच छै, आर भाजपा के अलग सोच छै, छौड़ा सब अलग सोचि रहल छै, मौगी सब अलग सोचि रहल छै। अहाँ की सोचै छी? हम ई सोचि रहल छी जे जेहने ओ सब छै अपने, तहिना ओ दुनियोके बुझै छै। एहि उल्लूगिरीके कोनो जवाब छै? भरि दिन ढूसि लड़ैत रहत आ ओतऽ देखत जायत जे हम जादूके झपकी देबै जे यए ककरा ठकै छै, कखनो आँखि मारत। तोर अब बुझाइत रहैए जेना ई सब धिया पुतामे बच्चा सब जेना गोटरस खेलै ने, ओ किछु यौ एते बड़का देश, 130 करोड़ वाला देश के विपक्ष के सबसे पैघ नेता छै राहुल, आ कहै छै भले आप हमको पप्पू माने लेकिन हम आपको चप्पू ही मतलब एकटा कहू, प्रधानमंत्री छै या ओ विपक्ष के नेता छै, एको रत्ती कोनो एंगलसँ कतहु मर्यादित बातचीत देखै छियै के ककरा पर केहन गप कऽ रहल छै? आ ई पूरा दुनियामे मैसेज जाइत हेतै। हमर अहाँके जे संस्कृति अछि जाहिमे एक दोसरके आदर सम्मान विचारके नाम पर नहि विभिन्न पार्टी, और तऽ लोकतंत्रमे जब विभिन्न विभिन्न मुद्दाके अपन अपन अभिव्यक्ति करैवलाके अपन अपन पार्टी होइ छै, ई कोनो देखो भटकैके नहि छै। अहाँ कहू जो गला जे मिललै ओ राहुल, आ ओतऽ आबि कऽ कहै छै कि इसको कहते हैं हिंदू, ऐसा होता है हिंदू। बच्चा सबमे खुरलुच्ची जकाँ केओ उकट्ठी दोसर उकट्ठीके जाके एना कहलक बिटुआ आ उम्हर जाके कही आब कहू मन के लग जाय देखियौ ने यौ हिनकर मुँह देखियौ। इएह काज तऽ कऽ रहल छै ओ सब, ओकरा सबके आओर किछु करहो अबै छै नहि? नहि, देखियौ देखियौ हिनका सबके देखियौ, देखियौ सब देखै छै हमरा सबके। देखियौ करऽ नहि अबै छै से बात नहि छै, करहो अबै छै ने धरहो अबै छै, से बुझै छियै कि नहि? सबटा 70 सालमे देश कतऽसँ कतऽ पहुँच गेलैए। आँय, मतलब 33 करोड़के आबादी छलैए, आज से 130 करोड़ भऽ गेलैए, तऽ जनतोके करऽ अबै छै, एना नहि छै कि बेवकूफ छै जनता। अच्छा एकटा गप कहू, आँखि किया मारने रहै? देखियौ आँखि तऽ टपकि गेलै एना। आँय, ओ तऽ कहै छै एना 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 करै छलखिन हेँ मोदीजी। हँ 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 मोदी एना एना किया करै छलै यौ? इएह सब देख कऽ एक दोसरके जे देखल जाय संसद, देखियौ ई तऽ बुझले रहए जे बीजेपी अविश्वास प्रस्तावमे हारतै। हुनका सबके बतबियौ, अहाँके बुझल छलै? नहि, अहूँ सबके नहि बुझल छल है, तऽ अहूँ सबके एतेक अनुमान, अहाँ सब सोचने ई की भेलै एकटा बीचमे अविश्वास प्रस्ताव कहाँसँ आयल? अरे अचानक टीवी पर देख कऽ जी की भेलै, ओ ई केना हो? तऽ ई बात तऽ दुनिया जनै छलै जे अपने एते भारी बहुमत छै, ताहि पर से एते रास पार्टीके ओकरा समर्थन छै, अविश्वासके तऽ कतहु कोनो बाते नहि छै। तहन एहि लऽ कऽ किछु खेला वेला करऽके छलै ओकरा सबके संसदमे, से खेला वेला हमरा ये किछु कऽ लेलकै। ओ राफेल वगैरह पर जे बात चलेबाके छलैए से सब तऽ चलैए। आइ तऽ कांग्रेस के जे अध्यक्ष छथि राहुल गांधी, से विपक्ष के एकजुटता के बाद प्रधानमंत्री बनता ते पर मीटिंग भेलैया, और किछु बड़का पार्टी सब कहलकै हमरा कोनो एतराज नहि अछि, तऽ ओकरे अविश्वास प्रस्ताव में सब एक भेलै। ओकर आब कनि रिजल्ट मतलब ठीक छै, अपन एकमत भऽ रहल छै विपक्ष सब, से सब छै। मुख्य चाही विपक्ष यदि मजबूत नहि रहतै तऽ सत्ताधारी तऽ तानाशाह भइए जेतै। लोकतंत्रके तऽ ई नीके बात छै हो, एहि लए नहि हमरा कोनो हर्ज छै। लेकिन जे उल्लूगिरी खेला बेला ओ सब संसदमे बैस कऽ केओ आँखि मारै छै तऽ केओ जादूके झपकी लै छै, ओना ढूसि लड़ै छै, ओकरा पप्पू कहै छै, ओकरा झप्पू कहै छै, विभिन्न तरह। अरे ना अथी कहीं जीके में नहीं आबि जाए कि बताएं पप्पू किसका नाम है, ऑप्शन रहते क्या जिनका नाम पप्पू है उन्हीं का नाम चंपक भी है, उन्हीं का नाम नामधारी भी है, उन्हीं का नाम ऑब्वियस नहीं राहुल नहीं लिखते। तहिना तहिना माननीय प्रधानमंत्री जी के जे व्यक्तित्व छथि हुनको विषयमे कोनो कम बात नहि कहल गेल। अरे मतलब देखियौ जकरा जकरा सबके उपनाम भेट गेल छै। केओ कहै छै भाइयो बहिनो के नेता, केओ कहै छै जुमलू के नेता, केओ कहै छै हवाबाज, भाई फेंकू। लेकिन देश बड़ा सही तरीकासँ चलि रहल छै। मानऽ पड़त कि भारते एहन देश छै जकर जनता अपन काममे लागल रहै छै, उमहर ध्यान दै छै मनोरंजन लए। यौ, बहुत सारा बुद्धिजीवी, हम बहुत सारा नहि, हमरा तऽ आब औसत बुद्धिजीवी नहि भऽ गेल रहथि, न्यूज देखनाइ छोड़ि देलथि, अखबारो पढ़नाइ छोड़ि देलथि आ टीवीओ पर न्यूज चैनल खोलि कऽ देखनाइ भी छोड़ि देलथि। काजसँ फुर्सत कहाँ रहै छै, नहि तऽ ओ तऽ देखू ने। आ देखबो करतै तऽ इएह सब देखतै ने, खबरिके नाम पर तऽ इएह रहतै। किया जिलेबी बाबा के नहि देखतै? हँ, कखनो कखनो जिलेबी वाला आय। जिलेबी बाबा कथी है यौ? कहै छै कि बचपन 120 टा महिला साथे दुष्कर्म केलकैया आर कहै छै कि हमको फंसाया जा रहा है। अच्छा, सब साथे सीडी बनबै छलैया। हँ। और ओ देखबै छलैया और सब महिला के। वायरल छै एखन हरियाणा के जतेक धिया पुता कनिको रंगीन जे हैत, ओकरा मोबाइल मे ओकर एकटा ने एकटा सीडी हेबे करतै। अरे बाप रे वीडियो बाप, फिल्म हेबे करतै। ई तऽ हम की कहै छलियै कि जे सिनेमा वाला सब अछि, महेश भट्ट से सनी लेवन के आनि कऽ बड़का गलती केलकै। बड़का गलती केलकै। हँ, भारतीय संस्कृति पर एकटा मतलब सबके सिखा देलकै कि पोर्न की होइ छै। आ एतऽ तऽ धर्मक ठेकेदार जतेक बाबा है से ओ काज कऽ रहल है। ई तऽ ग्रेट महेश भट्ट भैया। हे, अपनो देश लेकिन हद छै, सब चलै छै, सब फलै छै, सब। देखियौ, सब चलै छै, सब फलै छै आ सबके चलऽ दियौ, सबके फलऽ दियौ। अपन गलतीसँ बचि कऽ रहू, अपनाके बचा कऽ राखू, धिया पुताके बचा कऽ राखू। हँ। ओना तऽ ओकर पापके घड़ा एक ने एक दिन फुटिते छै, तखन तऽ सबटा उजागर भइए जाइ छै। नहि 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 नहि, भगवानमे आस्था राखू, बाबामे नहि। आजके लेल नमस्कार। अबैत रहब हम तऽ बतियाइ लए। हँ, अपना जे उचित लागत से हम कहैत रहब, लेकिन हे, अहूँ सब कनि एहि चैनलके सब्सक्राइब कयल करियौ तऽ एक से एक खेला बेला लऽ कऽ हम आयब। आइके लेल एतबे ने? हँ, ठीक छै, ठीक छै, ठीक। जय हिंद, जय मैथिली। किछु खराब लागल तऽ दुआ माफी। हँ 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 नमस्कार। नमस्कार।